ये भैंस के केना बंटवारा करतै? हमरा बुझाइए केना करतै केना करतै, हमरो ने था चले। भैंस हग छै पहिने हगलहा बाट मुखिया जी। नहि नहि, उ तऽ आधा आधी भए जेतै, लेकिन भैंस के बाँटे के लगाई ने चूरू लगाई ने रे। चूड़ी केना लगेतै? दूध खाइ छौ तोहर कनिया, चूरू लगेबो अखनी हम। पहिने गोबर के बाँट दिअ बड़ बड़ कहियो मुखिया जी, तब भैंस के बाँटबै। औजका गोबर कहि तू अपने कनिया के गोबर उठा एक ले। रति गिरे छै तऽ चारि लगा हटि जाइ छै, तऽ सेवा केना ए सटल ए ए ए सटल छियै हम। अतः या दुनूटा खोताराम। हाँ। ई भैंस जे छै, बंटवारा एहि हिसाब से कए दै छियौ। अच्छा। बीचो बीच। हाँ, बीचे बीच। ओ बाप, बीचो बीच नहीं काटी गो। नहि नहि, काटतै नहि काटतै। आँय? ई बीचे बीच कोन बंटवारा भेलै? एकरा कोन बंटवारा कहै छै? अरे कह दिअ ना, गाड़ी काटतै नहि। छै। ए सुनू ने। मुखिया जी दारू पी के नहि आयल छी। मुखिया जी हमर दारू मुखिया जी बारोप लगबै छै, जैसा बोलै छै। यस सर। देखियौ, भैंस के आधा हिस्सा जे छै पछुलका भाग, ई भेलै खोताराम के, अगुलका हिस्सा अहाँके। भरि दिन अहाँ भैंस के चढ़ेबै बझेबै, की बुझलियै? आ साँझ के जे छै ई अपन भैंस के अपना घर में बान्हि लेतै। तब चढ़ेबै हम, बजेबै, सब चीज करबै हम, आ रखतै उ? आ तऽ अगुलका हिस्सा देलू अहाँके तऽ के चढ़ेतै? हम पछुलके लए लेबै। नहि। अरे छोड़ू ने, जे मुखिया ने पंचायती कहबै करतै से ने हेतै। तऽ ओ हैत ने। हम जे कहबै से ने हेतै। एक बेर मुखियो के गप करू ने। लिअ, जे मन होइए से करू। बुझला तोताराम? हाँ, बुझि गेलियै। पछुलका भाग भए गेलै खोताराम के, अगुलका तोहर। अरे कते नीक पंचायती भेलै। आब ओकर कनिया गोबर उठेतै, अहाँके छुबो नहि पड़त। ये हाँ, ठीक है। की गोतबो करतै तऽ ओकरे बौरिया खिचा हेतै। अच्छा, महकैत देखिए। रहै छै रे टीवी फीसी वाला टोपी वाला छोड़ा रे, आब तोर बौरिया देखिए तोरा की करतो तू रे। अपना बहुरिया के कहिए हाथ में मेहदी लगा के बैठल रहतो, आब हमरे रहबे नहि हेतै। करतै। आब रहि गेलै कम्बल। है पिए, कम्बल के की कर तऽ जे छै भरि दिन तू राख आ साँझ के एकरा दए दह। ए, भरि दिन नहि, हमरा राति के जा रहै छी। ओह, अते दिन तू ओढ़ै छली ना? हाँ। भरि दिन बढ़िया से ओकरा सुखाबिह, आबाबिह, साँझ के ई अपन भरि राति राखते कम्बल। हेतै मुखिया जी, जहाँ कहबै सएह हेतै। हाँ, ले फैसला भए गेलो, आब हम चलै छियौ। भेलो ना, आब बुझली ना? हाँ, बुझि गेली। झगड़ा लड़ाई भौजियो नहि के होना समझा चाही, दे। शिकायत नहि होना थोड़ा चाही। बोरिया नहीं तो मुरुख चपाट छै रे, इंग्लिश हाँ। में पास छै हमर कनी। हाँ। आब अथी जे करतो हमरा से झगड़ा लड़ाई लड़ाई करतो होना तब चाही। देखिए चलिए, करबो जय नहीं हम। नमस्कार नमस्कार। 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 ई छोटका मुखिया जी की ओकर धिया पुता बुझै छियै? पियो चलू, छियै। कोइ फेर मुखिया की गप सब कहै छै। पियो भोर में पियो कि साँझ में पियो, ई कोन पियो है? आब भैंस दुहै ल भन खिएतै उ आ दुहबै हम। आर हाँ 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 हाँ। भैंस के जे छै बड़ दूध गारि गारि के खाइ छै। अगिला मुँह हमर छियै, पछिला ओकर जे खियाबै बेर हम सार के भैंस के थुथने पर देबै। हम दुहि ले। दुहबै आब। हाँ, दुहि ले। आय आन ले, दुहि ले। हमरा दोहे बेर में तू कथी लए मारै छी? तोरा दोहे बेर में नहि मारै छियौ। हमर अगिला आधा एतऽ से ओना हमर छियै ने, हम मारबे करबै भैंस के। हम अपना हिस्सा में मारै छियै, तोरा की होइ छौ? हमरा पहिले दोहा दे, तब तू अपना हिस्सा में मारिह। हम से सब नहि हेतौ। हम अपना हिस्सा में जखन मन हेतै तखन ठोकबै। मुखिया बाँटि देने छौ, समझा देलको से नहि बुझलिया? बुझली तऽ तू नहि। कपारे पर हम पानि ढारि देबो तऽ। हमरा? हाँ। तोरा गंगा स्नान करा देबो, टेंशन नहि ले। आइ चल। हम अपना भाग में दोहै छियै, हमरा दोह दे। हाँ, जो दूगा। तोरा भाग में हम थोड़े किछो करै छियौ, जो दूगा। मजा आबि गेलै। आइ जे नहि दोह देलकै ना तऽ ले तब हम देखबै छियौ तोरा। रे अक्कर तऽ जुमा जुमा 8 दिन भेलो रे, मुखिया सब बटेने रही ना। फेन तोते राम ला आबऽ पड़तो, टेंशन नहीं ले। अगिला देलियै हमरा मन तऽ अपना मुँह के मारबे करियै, ओना थोड़े बुझै छै। जाइ छियै आब, कमरो जे छै से रौदमे छलै। भैंस के दूध तऽ अभोग केलियौ रे। आम ई मुखिया के पंचायती तोरा निकाली छियौ, कहै छली ने जे कमर राति के हमर, कमर राति के हमर। आ देखी रे तोताराम के कमाल देखी, आय सार कमर तोरा जे जे सिखबै छै से से करबी की, बुझली रे? सार राति के हमरा जहिना तू नहि रहै छी लगमे तहिना पानिमे तोरा डुबा दै छियौ, राति के तू भिजले रहबी, ओकरो ने ओढ़ल हेतै, अपना तऽ जानि के गेबे केलै। रुक, पानि लाबै छियै। आब देखी ने मजा आबि जेतै। बड़ी हीरोपन नहीं करै छलै, डुबा डुबा कऽ टप टप टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगा। अरे टिप टिप हम अपने बधा लै छी। देखी, टिप टिप बरसा पानी, खूब के भिजा दै छियै। आज जे सुतबी रे खोताराम, तोरा बाप से बेसी हम याद एबो। भीन ककरा से भेल चली? तोताराम से। आब जाइ छियै भने ठंडा महीना छै आ साँझ पड़ि गेलै, कमर तऽ सुखेलकै। आब हम जाइ छियै, मजा से सुतबै, दुनू टा अपन भरि राति ठिठरतै। आब तऽ उठा कऽ हम राखि दै छियै, सुतबै एकरा ओढ़ि कऽ भरि राति गरमाए कऽ ओढ़ि कऽ आ सुति रहै छियै। आब तऽ आरामसँ सुतबै गरमाए कऽ। आइ हमरो आरके कमर तऽ भेलै, भैंसके ने अथी कए देलकै, भरि राति भने ठिठरेबै ओकर आरके आ हमरो आरके एहिमे आरामसँ गरमाए कऽ सुतबै। आरो तरीका सुति कऽ देखै छी, कमर ओढ़ि कऽ जाड़ो नहि हेतै। आ आ ए कोना गेलियै यौ ने ये, सुतबै ने एतेक आर तोरी के। घर तर लगेलियै, घर लगेलियै ने ये, आब सुतै छियै हम ओढ़ि कऽ, बुझलियै? आ तब अहाँ आर तोरी के एहिमे पानि कतऽ भिजा के देलकै एकरा? बाप रे, एकरा के भिजा देलकै? भैया, भिजा नहीं है। आरा तोरी के, बाप रे बाप, एकरा तऽ हम कहै छियै ई बकनारि छै। ई तऽ कोनो तरहसँ नहि जीतऽ देलकै, नहि भैंस दुहऽ देलकै। भैंस धोए लए गेलियै तऽ ओ भैंसके मारे तऽ भैंस नहि दुहऽ दै। ई ओ रहै बेरमे सुतै टाइममे एकरा भिजा देलकै। आब कहू केना करबै? मुखियो तऽ एहने घुसखोर छलै, पैसो लए लेलकै आ पंचायती केहन के कए देलक हमरा। आब कतहुसँ ने हमरा छोड़लकै। आब भैये भौजीके हमरा मिलबऽ पड़तै आब नीकसँ। अच्छा चलू तऽ देखै छियै भैया भौजी कोना छै। ये चलू ना, भैंस के खाए ले दिया पड़ते ना। हाँ तो दिया पड़ते ना, तो चल। हाँ चलू हे। चल। भैया भौजी, भौजी हे देखियौ, भैंसो नहि दुहऽ देलकै। तना तना मुखिया के गप पे आ फटा बार भए गेलै आ मुखिया बहका देलकै ओकरा गप पे हम सुनि के। आब मन नीक भेल? आ भौजी हे, आब हमरा माफ कए दिअ, अहाँ आरके जहिना कहबै बुझलियै तहिना। संपत्ति केना चलबल जाइ छै? बुझलियै, आब हम की एतना करबै? से करैत रहियै, घरवाली बैठ के खाइत रहै तऽ कहैत रहियै बाप रे, हमर घरवाली के बहुते काम करै छै। नहि भौजी, आब मिला आपस के में राखू जे हमरो आरके। छै खोताराम। हाँ गो भैया। हम तोरा कहै छियौ, हाँ। एहिना जे अपना मौज गौज हेतौ तऽ आइ मुखिया केलको, काल्हि पड़ोसिया करतो, चारम दिना सरपंच करतो। एहि दुआरे अपना में कमी बेसी होइ छै ना, तऽ बैठ के बात कर। फल फल कए लेबै मिलिए कऽ। हाँ। अच्छा लिअ, जे भेलै से भए गेलै, नहि बुझलक तब ने गेलै मुखिया। माफ केलियै अहाँ। जाइ छियै हम घास काटै लए, घास आनै छियै एक बोरा। हाँ, ठीक छै अंगना भौजी, मे जाउ। काम धंधा कए लिअ, हेतै, बुझलियै हेतै, ने? कर। आ तरुआ बनाइ है, हम रौद में जे हमरा तरुआ में बड़ी अच्छा सुरता। जा, कुटी काटबन जा, बड़ बुझै अच्छा छी। लिअ चलू आइ भैया दू दिन से भौजी कुटी जाइ नहि छै बाध, काटल छै। अहाँ अंगना मे काम करू। लिअ। चलू ठीक छै, तरुआ लिअ। पर जे हमरा सुरता रहै छै ने, ओहिमे जे बुकनी छिटने रहै छै, कतनो ठंडा में जाइ छै ने भैंस चरा कऽ तऽ सुट सुट तरुआ खाइत रहै छै।